सबटा फुटानी अहाँके निकल जायत। हाँ। ए कथी के हल्ला हो रहल है? आ, बाबूजी हमरा बात नहीं देखो देखो ते ते कहिए घर से किया फिदा रे ओ अहें के बहू है यो हैं? कन बक्सार ते न बहु के पुतौ है रे ओ पुतहु है आयो केहन पुतहु के रखने छी अहाँ यो बाबूजी सुनती ना कथी कहै छी क बोलू। घर के खाना पीना नहीं निक लगैया ओहि दुआरे चाउमीन खा देखी के चलेली देखी रे छोरा अरे घर के खाना नहीं निकल लगता है देखी ते तेल वाला चीज एकरा निक लगे है बस सुनती ऐसा ना बाबूजी नीक लगे ताहि दुआरे एलै ने हम उ सब नहि सुनै छी हमर पैसा लागल अरे चलै ये हमरा झाड़ा लगैया जा दिया ना देखो बुझियौ, बाप रे एहन जमाना बाप है कन कहे ससुर लंग है कनको लाज धक है एकरा ए आवे जा जाओ आवे जा जाओ वहाँ के गांव मोहल्ला में आ गली बर्गर चाउमीन ला के आओ वे जा जाओ ला लिया 10 रुपये प्लेट 10 रुपये प्लेट। ए दीदी बहन सब काकी माई चाची सब ए आवे जा जाओ लिया लिया बाजार से सस्ता दे वहाँ के बर्गर पिज्जा जे खाए के है, से लिया घुपचुक लिया पानी पूरी खाए के है, पानी पूरी लिया। बुझियो केकर मुंह देख के हम एलियन आए जे जतरो नहीं भेल हन आय भोर से 10 गो गांव बुआ गेली लेकिन सरवा एको गो गांव में कोई खेलक नहीं अखन तक आय पहिले बुझाइ है कोई हमरा ग्रह लगा देलक हन अखन तक हमरा मनियो बट्टा नहीं भेल हन। देखै छियै आगे गांव है कन ओहे गांव घर में एक बार टहल लेबै कहीं भऽ जाए आय नहीं 2 गो रुपया लऽ के जेबै तऽ हमर बाप मारत हमरा जाने खतरना दै लगे है पिछवाड़ा में। ए दीदी बहन सब ले जा जा जाओ आवे जा जाओ बर्गर पिज्जा गोपचुप पानी पूरी आवे जा जाओ आवे जा जाओ लिया लिया। भऽ जेते रहा तऽ साँझ में तारी पी लेतिए रहा 2 पैक लऽ के। आ ए दीदी बहन सब माता सब आवे जा जा लिया लिया। गुपचुप वाला भैया हो जेना चाउमीन वाला भैया हो। हाँ हाँ कहू की कथी बात? सब रखने छियै की? देखियौ पानी पूरी गुपचुप चाउमीन जे खाइ गया से कहू। गुपचुप। जा अब गुपचुप खत्म भऽ गेलै भूले गेलियै काल्हि खत्म भेलै अखन तक नहि लेलियै। लेलियै। कथी कथी खाइ के है? अथी। बर्गर खाइ के है कि पिज्जा खाइ के है? पिज्जा नहीं खेबै पिज्जा इज्जा हम सब नहीं खाइ छी हमरा आर के कनि 5 रुपया के चाउमीन दऽ दियौ। अच्छा कनि साइड में लगबै दिया कनि साइड में लगबै दिया गाड़ी घोड़ा एतै तऽ। आ बच्चा सब तू सब जो नहीं से बुझियौ। जहाँ देखै छै खाय ला लियै हन कि पीछे एहि कत्ता पीछे लगा धो लै दै छी, एहि छै। कत्ता लगा दै छी। लगा दियौ भैया, लगा दियौ। ई के भेल अहाँके सैं भेल की? हाय, बुझा। मोटका। आँय? तो के हम सही बना लू की? तो के है हम मोटका? देखबै छी कटरीना के, हम बुझियौ। सही बनाबै हन। साला ई खेला तऽ हमरे पीछे खींचे है। कथी खाय के है? हाँ। चाउमीन जा, गरम छै जा, ने? जा, अहाँ नहि छुइयौ, खराब भऽ जेतै। हाय, हाथ पे धो के कस्टमर आयल देखतै छी तऽ हम। नहि खेतै। आँय? जल्दी बाजू कथी लै के है? हमरा आबै दुकान पे तऽ अखन 20 टा छौड़ा के लाइन लगा देब, कथी कहै छी क? से तऽ सहिए कहलियै। जा। अखन ते हमरा देख के जी से पानी टपके लगल। आँय? कते के लेबै कते के लेबै 5 रुपया के कि 10 रुपया के? 5 रुपया के देथु ने कनि खा के देखियौ देखै छी। 5 रुपया खुल्ला है तऽ दिया आ नहि तऽ नहि कहलियै कि मिलत। भैया बनबे आबै छै ने? ए हमर चाउमीन तते टेस्टी है ना ई 10 गो गांव में नाम चले है कन केकरो से पूछ लेबै मंगरुआ चाउमीन वाला। ए टमाटर कथी के देलियै? ए, टमाटर बड़ महंगा है कन मालूम है ना? चलो दियौ, चाउमीन 80 दियौ। रुपये किलो है टमाटर रखने छियै तऽ? लेकिन दै नहि छियै केकरो। चाउमीन दिअ ने तऽ। चाउमीन कते के? 10 रुपया के। अखन ते गरम कऽ के रखबे के लिए छथि। लिया। तेरी के। हो भैया, हो दा ना, हो ज्यादा। अरे ज्यादा पाँच के ना रुपया के देबै छै। जे 10 रुपया के होते ओतबा ना देबै। हैं लिया चटनी उटनी। हाँ, हाथे से खा लू। चम्मच दै छी चम्मच कतऽ दै देखबै छी। चम्मचो बहन जे खत्म भऽ गेलै की? चम्मच देखू कहीं हमरा लगे है खत्म भऽ गेल। ये काल्हि सब कुछ खत्म भेलै समझलियै बुझा, लेकिन तब हमरा हाथे से खाउ। ध्यान नहीं है कन शायद देखै छी कहीं होय। केहन दुकानदार पगलवा भेटा गेल से रिजर्व। बुझियौ ये हम पागल नहीं छी घर से अभागल छी। ओ, बहु भगा देलक मार के की? नहीं नहीं अभी शादीशुदा नहीं छी हम कुमारे छी। कहू तऽ अहाँके लोग के भागि जाउ। बुझाउ आँय। पर फुटा पर खसो हेजा वाला हड़की वाला। जा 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 अच्छा खाओ खा के बताओ कि केहन हमर लागल चाउमीन। पन्नी तऽ फाटे के नूरे नहीं है। बुझा, लिया। देखो सबटा चम्मच फेंक देबै। लिया जल्दी खा के बताओ। अहाँ लाओ। देखै छी कनि देखियौ, खा के। हाय, अहाँके घूम के धन्यवाद। नजर लग जायत हमरा। अरे तोरी बहिनी हम कोनो भैंसुर छी अहाँके जे नजर लागि जायत? हैं? अरे हम तऽ एक व्यापारी छी अपन बिजनेस करे ला आयल छी बेच के चलि जायब। हैं? केहन है? लाओ पैसा लाओ हम चलली आगे आगे देखे के। अहाँके धन्यवाद दै छी कि आइ हमरा बोहनी अहाँ करा देली। जा। कहलियै की? हाँ, हाँ। पैसा दे छै कनि चाउमिन खत्म कर दियौ ने। बुझियौ ये अहाँ के हम दुआरे रुकब ओते देर, ओते देर हम बेचा जेते अगला गांव में जाके। हम हमरा छी पास ना, टाइम नहीं है। अखन 10 टा छोड़ा के लाइन लगा देबै, देखियौ। मार बहिन छै, 10 टा छौड़ा, 10 टा छौड़ा आय, हमरा 10 गो छौड़ा से कोन लेना देना है? कन ओ तऽ अहाँ के पीछे रहत। हमरा पाइ लाउ, हम चलै छी। हें, ओनाहितो की सबटा पड़ले है माल। ए दीदी, बहिन सब, चाची सब, लिया जा जाओ चाउमीन, चाउमीन बर्गर खाई जा जाओ सस्ता सुविस्ता में। अबे जा जाओ, लिया लिया, 5 रुपए प्लेट, 10 रुपए भैया, प्लेट। आँय? अहाँके जे बियाह हेतै हाँ हाँ तऽ बहु बड़ खुश नसीब हेतै। से किया? से कोनो का खाना पीना नहीं बने, अहाँ बना के खिया देबै। ए से तऽ हम बेटर वाला में काम करे छलियै तऽ सबटा अपने बनावे छलियै, सबके खियावे छलियै बरियाती के। कहलियै कि हमरा एकटा कुटुम बहिन सबके। यऽ, ललही लुंगड़ी, बियाह करब? मार तोरी बहिनी, अहाँ के बहिन है तऽ लंगड़ी लुड़ी हम बियाह कऽ लेबै? हक कहली बहिनी, केहन बात करे है हैं? यो मिस्त्री साहब छियै यौ। आयो, की बात कहू? आ कहलू चाय आर मिलल? ए बाप रे, आलू आ मिलल। देखिए देखिए, केहन बात बोलै छियै अयो, हमर कनिया नहि देलक चाय बना के ओ तो। कहाँ देलक यौ? आँय, एक दिन चले हम सब काम के लिए, अखन तक चाय ताय नहीं देखो देलक। देखो, आ अब हमरा नहि देलकै तऽ मिस्त्री साहब के तऽ चाय दए देबाक चाही ने। आ देखो तऽ जाइ छै मौगी के, देखै छियै आइ पुतौआ के कतौ है नहि है। ओकरा कहै छियै घर से बाहर निकले ला, आ घर से बाहर निकल जाइए। हाँ? ओन्ना के कह के गेलियै कि मिस्त्री साहब के टाइम टाइम पर चाय दे ला, नाश्ता, आ देखो तऽ बिना कहले चलि जाए, घर से निकलि जाए। देखो तऽ, बाप रे बाप, मिस्त्रियो साहब गोसा देते ना। देख, कामो नहि ठीक से करे मिस्त्री साहब छै ने, खाली रुपैआ पर रुपैआ लेलक, रुपैआ पर रुपैआ, आ काम नहि ठीक से करल। देखो देखो, ई केहन बढ़िया बीट के केना तोड़ि देलकै। आइयो मिस्त्री साहब, ई तऽ हमरा गलेमे नहि छुरी लगा रहल छी अहाँ सब। आ बाप रे बाप, ओकरा तऽ मिस्त्री तऽ छोड़ू, पहिले जाइ छी हम अपना पुतौआ के देखले, किधर गेलै नहि गेलै, जाइ छी गई माय। देखू, अहाँ तखन से खेने जाइ छी घुबुर घुबुर, आ पाइ मांगै छी तऽ अहाँ पाइ नहि निकालि रहल छी। आँय, 10 प्लेट भऽ गेल हन एखन तक। पाइ लाउ ने, हमहूँ आगे जायब कि हमरा रोक के रखने रहब? 10 प्लेट नहि भेलै, 20 प्लेट भऽ गेलै। अहाँके 50 रुपया दऽ देब बादमे। मार तोरी बहिनी, बाबू घर से हम लाबै छी कि अहाँ दऽ देबै 50 गो रुपैआ? हमर जे उचित पैसा बनलै हन, जे पैसा लाउ, हम चलली आगे। हँ, हमर समय खराब नहि करू। लाउ 100 रुपैआ। खाय करी, हमरा नहि डिस्टर्ब करल करू। मार तोरी बहिनी, अहाँ जनाना छी कि कथी हे? आँय? आदमी छै, कथी छी? बुझियौ तऽ, एते लोक कहीं चाउमिन खेलकै हन? बहिन के पेट है कि खेत अहाँके? ई तखन से खेने जाइ छी, खेने जाइ छी। अच्छा। आइयो अहाँके पाइ से हम मतलब कुछ ये नहि ना जानै छी। हमर पाइ लाउ, पाइ लाउ जल्दी। आ 2 प्लेट आर निकाल दिअ। हम एको प्लेट अहाँके नहि दै वाला छी। पैसा लाउ पहिले हमर। पाइ दऽ देबै, रखने छी कि दिखा दू? ओह जा जा, केहन जमाना है। नहीं, देख ले, देख ले, पाइ छै, देख ले। कनको लाज धाक नहीं है कर। आँय? हाँ। बुझाता ई एना देखाबै कन कोनो छोरा मर्दाबा जे हम जाके देखलियै। हट। आइयो। लाज धाक सब पी के अथी कऽ लेलकै। आर छोरा मर्दाबा रहै छै, कथी छक्का छी? ए, माता बहिन, गोर लगै छी, हमरा पैसा दऽ दिअ जे उचित बनल है। अहिना नहि कैला पियू। हमरा से अहाँ झगड़ा करि रहल छी? ओनाहिते चल जाउ, आँय? पानि पिया दियौ, आ जाउ। ओनाहिते जोर जनाना से मुँह हम कान नहि लगबै छी कान। आँय, एनाहिते पिछला बार लगेली छल। आइयो। आँय? कतऽ से पानि लाल छी? नाली के पानि छै कि फिल्टर के हँ पानि छै? देखै नहि छियै, बिसलरी कीन के रखने छियै जे। आँय? अच्छा। बाप रे बाप, पानि पियत बिसलरी आ पैसा निकालत बिसलरी। लाउ, हम जोर जनाना से नहि कहली मुँह तऽ कान पैसा लगबै। रखने छी, निकाल के दै छी का? भगवान, अहाँ निकालू ना तऽ कखन निकालब? आँय, पिछला बार एनाहिते मुँह कान लगा लेली सब जोर जनाना से तऽ हमरा भगवा देलक। चल। कहलियै कि दूटा बर्गर खिया दू, जाइ छी। भाय, हमर पाइ लाउ, हमरा ऐसे नहि बहस करू। हे कहि बाबा दै छी। हे, कहलियै कि अहाँके हम पाइ दऽ देबै, कहलियै हमरा बर्गर खिया दू। ए 64 बनै छी अहाँ? आँय, ज्यादा 64 नहि बनू हमरा फुसला के। हम 64 किया अहाँ बनू? एहन के बारे में बुझै छियै कि केहन रहै गाँव घर के मौगी सब, छिहत्तरी सब। हाँ, हम छियात्री हमरा कहब नहीं, हम अपन नैहर के ससुराल के सती सावित्री छी। बेसी बाजब तऽ यहाँ पे भी सोच लीहा। ए ज्यादा हम कहै छी जवान ने, मुँह निकाल के कान नहि फेंक लगाबै देबो। छियै हम महिला से, ताहि तो। दुआरे। अगर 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 अहाँ जनाना नहि रहती रहे, ठोट पकड़ि के अखन ते हम खेती में लगेर अरे अहाँ चाउमीन वाला नहीं रहती रहे तो पकड़ के ये मुँह झड़का दे दिया रहो। कहलियै ने, लबर लबर नहि करू। पाइ लाउ। अहाँ नहीं लबर लबर बाजू। पाइ जल्दी लाउ। अच्छा, चाउमीन बेचै छी ऊपर से रंगदारी। बुझियौ, रंगदारी कोन बात के ये? आँय, पैसा देबै कि नहि देबै अहाँ? बाबा गे दाई, गे दाई, हम की करू अब? 10 प्लेट चाउमीन तऽ हम खा लेली, लेकिन पाइ हम कतऽ से देब निकाल के, से नहीं जान। हे हे बौआ हे, कहलियै कि पाइ तऽ हमरा लग नहि यऽ। मरबै कोइ पाइ नहि हमरा लग तऽ केना मुँह उठा के चलि एलियै खाय लए? कहलियै कि हमर ससुर के नाम चलै छै कछुआ ई गाँव में, ओकर नाम अहाँ लिख लू ना। ओ, जिम्मेदारी है, कतऽ लिख दिए उधारी? उधारी आँय? लिख लिअ ने, कहलियै हाथ लऽ लेब। अहाँ पैसा देबै कि नहि देबै से कहू अहाँ हमरा। हाँ, पैसा हम दऽ देब, लेकिन एखन हमरा लग नहि यऽ बौआ, बात के अखन नहि समझू है ना। ना? अच्छा कोई बात, आँय? कोई बात नहीं है। कि मैं पाँच जाई? दिन अहाँ हमरा साथ जा, जा, रहबै ना जा, जा। ठेला पे ओए। तऽ सब याद आ जायत कि छोड़ू ना। केकरा केना ठकि के खाना हमरा किया आबैए। बात छी का छोड़ दिया? एते चलू आज तो हमरा साथे। दुखाइया, अहाँ रहबै तऽ दुखाइया। 10 गो छौड़ा अयबे करतै। कि मैं घुरी? ओहो बाप कि मैं फुटानी अहाँके निकलि जायत। हाँ। ए कथी गाल हो रहले? आँय, बाबूजी हमरा बात नहीं। देखा देखो ते ते कहिए घर से किया फिदा रे। ओ आयो। अहें के बहू है यो? आँय? बक्सार ते बहु के पुतौ है रे। ओ पुतहु है? आयो केहन पुतहु के रखने छी अहाँ यो? केकरो खा पी ले है केना पैसा नहीं दै है। देखो कथी खेल का तोर से बता अरे तू। 10 प्लेट चाउमीन खा लेलक हन। बाप रे बाप बाबूजी। रे, ये आदमी है कि जानवर है रे? अब से तऽ अहें ने घर में रहले, अहें ने जानबै देखा। कि आदमी है कि जानवर नाम है? बुरा के रख देता मन, नाक कटा के छोड़ दे, नाक कटा के। पैसा मांगे छी तऽ पैसा नहीं दे है। बाबूजी सुनती ना कथी कहै छी क? बोलू। घर के खाना पीना नहीं निक लगैया, ओहि दुआरे चाउमीन खा देखी के चलेली। देखी रे छोरा, अरे घर के खाना नहीं निकल के चाहे, देखी ते तेल वाला चीज एकरा निक लगे बस। आइ सुनती ना बाबूजी। नीक लगे ताहि दुआरे एलै ने, हम उ सब नहीं सुनै छी, हमर पैसा लागल कहलियै चलै। कि हमरा झाड़ा लगल ये, जा दिया ना। बाप रे एहन बाप। जमाना है तऽ कहै ससुर लग है तनिको लाज धखै एकरा पी के ए, नाम कटा के छोड़ दे। कोई झाड़ा लागल है। बाबूजी रे बुआ रे, एकर खोल। अहाँ गाड़ी दऽ देब, हम जाइ छी क। देख बुझियौ देखी। खा लेलकै कोई, हमरा झाड़ा लागल है। आँय? अरे बुआ कते रुपया जनाना बोलो तऽ तो? सब देखलियै लेकिन एहन जनाना नहीं ए बुआ देखलियै। ओते हल्ला नहीं कर, हमर गांव समाज में नाम चले है, बोले आदमी आर सुनते तो की कहते? 100 रुपया भेला कक्का। देखो देखो 100 रुपया रे, कते खेल को चाउमीन रे? 10 प्लेट बाप 10 10 रे रुपया के बाप। 10 बार लेलक हन। वो आदमी रे कि जानवर रहे रे? से तऽ अहें के घर दुआर में रहे तऽ अहें ना जानबै ठीक होले। की है नहीं कन। आँय? आय के बाद हमर पुतहु रुके तो दुकान में ए, चाउमीन बाबू नहीं मरे बाप के अलुआ जे कहियो आय तक हम तोर पुतहु नहीं तो तोरा दुकान में आग लगा देबो हम। बुझियो बुझली? बुझियो यो हमरा आर के तऽ व्यापारी करै छी, हम कतौ रुक ले रुक बुआ के 100 तऽ रुपया रुका ले। देब। ला। जो जो बाप रे बाप। आय के बाद हमर कन्या पुतहु रोकतो तो नहीं रुकिया। ना, ना। बुझली? ना नहीं रुकब। जा बाप रे बाप। जा। चल चल जाए। देख देख लोग लोग सब सुनते तऽ की कहते? फलामा माँ का पुतहु तो कतौ रोड पर ठड़ा भए के चाउमीन खा रहल है। बुआ जो कतौ बेच लिया। बाप रे बाप। गाँव समाज ओनाहिते उड़ावा उड़बै। आनो गाँव के आदमी चाउमीन वाला छोड़ा देखो तऽ केहन बात कऽ के हमरा चलि गेल। एको रत्ती मौगी के लाज विचार भेल? देखो घर के खाना नहीं निक लागे आ चाउमीन बगैर खाए में कते चाट कर लगे एकरा। देखो चौक चौराहा पर चल जा, एको रत्ती लाज विचार रखे? नहीं एको रत्ती लाज विचार क्या रखते? पगड़ी गिरेते, चौक पर जाकर बैठ के चाउमीन खेते, बर्गर खेते, आ चाय पीते, सिगरेट पीते, से वाला पहिरते। जो रे बुआ जो देख आइ तरीका हमर कनिया घर से निकलले ना, आ से हमर पुतहु घर से बाहर भए के चौक पर चलि जाए चाउमीन आर खाय लए, नाश्ता करे लए। बुआ जो देख आइ तरीका हमर कनिया नहि घर से बाहर निकलल, आइ तरीका हमरा कनिया कोई मुँह नहि देखने हेतै, आ से हमरा पुतहु देखत चौक चौराहा चलि गेलक नाश्ता खाय लए, चाउमीन खाय लए। एको रत्ती लाज विचार भेल ओकरा? देखियौ एना रहबाक चाही बेटी पुतहुके चारि समान। देख जेना हमर बेटी पुतहु केलक ओना अहाँ अपना बेटी पुतहुके नहि करऽ देब, समझा के रखब, ओकरा घर से कतहु नहि बाहर निकलै देब। नहि जेना हमर पुतहु बहसल ओनाहिते अहाँके पुतहु बहसि जायत, बुझलियै? आइयो एहन एहनो बेटी पुतहु हेबाक चाही। एहन एहन बेटी पुतहुके समझा के रखू, बुझा के रखू, बुझलियै? घर से बाहर नहि निकलै दियौ। जेना हमर पुतहु घर से बाहर निकललै आ 10 गो छौड़ा आ 10 गो गाँव समाज मुँह देखलक, बाप रे बाप हमर बेटी पुतहु ना काट। हाय दोस्तों नमस्कार, हम बीके बिरंजन और बीके मैथिली कॉमेडी चैनल को अहाँ सब लाइक करू, कमेंट करू, शेयर करू, सब्सक्राइब करू। और हाँ हमर फेसबुक पेज यऽ मैथिली कॉमेडी किंग, तो ओकरो जाके अहाँ सब फॉलो करू। तो यह बात पर नमस्कार, धन्यवाद, जय मिथिला, जय मैथिली।